सार कते ठंडा बढ़ गेल है से आदमियों सब एके बेजी के खाई है, घर में से निकलबे नहीं करी है। सामान सब तेना बुझाई, सामानो सब ठंडा गेल है। आय बहाय लाई लेब से नहीं होते। हे सूरज महाराज, हे उगा ना, सब आलू प्याज सब हमर सड़ जाइत, कहिया हम बेचब? उगा उगा, क्यों नहीं अभी ये भुला। अच्छा, भौजी है। हाँ, कहलिए केना चले है प्याज? देखियो ने, निंघटि गेलैया ने। देखियौ, हमरा लग मोल मोलैया ना, एकदम हम सस्ते रेट में दै छी, 17 रुपया किलो। 70 रुपया गे दैया? बाजार में तो 50 रुपये चले है। है, अहीं के कहले 50 रुपया है। सब दिना लबै छी कीन के हम आ जनी हवा कहानी। ए, हम नहीं जानी छी, हम नहीं जाइ छियै बाजार, नहीं तो ठगे वाला काम। एक दू दिन जाइत हो बाजार, हमरा डेली के इतने काम है। केना देबै? मिला के कहियो तऽ मिला के लेब। हाँ, तो वह कहली 70 रुपया। आ ये बेसी नहीं कहै छियै, मिला के दियौ ने। आब बुझलियै, 5 रुपया बाजार से बेसी लऽ लेबै तऽ 55 रुपया दियौ ने। ए, अहाँ के जे 55 रुपया दे ने, ओतहि लऽ लेब। जाओ जाओ, हमरा लग नहीं है। ए, भाव बढ़ैया भाव। भले हमर बुझै सामान छियै सड़ि जाए। जे टोला में नहीं हेतै दूर में नहीं ककरो दोकान, ताहि खातिर अहाँके भाव बढ़ल। नहीं कोनो बात, आब मजबूरी है हमरा, तऽ हम तऽ लेबे ने करब। ओना छाँट के नहीं बिकाय है, धरो लिए के हवा तऽ एके बजे ना लिया है। अहाँ के तेना हम छाँट छाँट के दै छी। बड़ चला चलती चल आयल ये बुझाइया। आँय, बीच के लोग नहीं लेता? 70 रुपये प्याज लेता आ बीच के नहीं लेता? नहीं बेचबे, जाओ जाओ। मोन जे चढ़ल है। जाओ ना। एहन एहन दुकानदार के तऽ मोन है कि कथी करू कथी नहीं। अच्छा ठीक है, जेना मन है तेहने दियो। एक दिन बाजारे चल जाओ, बाजारे से लाब, एक पसेरी लाबि के राखि देब। है, अहाँ बाजारे से लऽ आयब तऽ की भेलै? हमर सौदा है, बिकबे करतै। तेना बुझाइ एकेटा टोल में इहे हवा लिअ वाला तऽ। आइए, कथी सोना चानी नहीं तो ओना के तौले छियै? उंगली लगे कर न दियो, ये ना कर न दियो। लिए के हवा कि नहीं से पहिने कहो। कोई लिए के कहीं एकटा बेसी नहीं देते, ये ना के नहीं देते। एक एके तो छुलका एगो बेसी हम देबे नहीं करबा, कन प्याज दै छी बेसी तऽ। एक नंबर के बिजनेसमैन भग। 5 ग्राम बेसी हवा। 5 ग्राम बेसी है? हाँ। तो निकाल लू। करबी की? केहन बात करै छी? भऽ भऽ गेल, जाउ। केना भऽ गेलै? केना भऽ गेलै? नहि भेलै? नहि। हाँ, आब भऽ गेल। केना भेलै? है, आब भऽ गेल। आटा देखै छी प्रेमा तऽ फेका है। हमहूँ बराबर लेब। जब अहाँ 5 ग्राम बेसी नहि देबै आ 5 ग्राम हम कम लू, नहि लेब, बराबर दिअ। है, केला ओते अहाँ बजै छी? निहा के कम देब नहि बेसी देब, सेम टू सेम देब। से नहि, कनि बेसी चलि गेल। रुकू, किनका बेसी आ किनका घटी। किनका अहाँ घटी नहि मानि सकै तऽ हमहूँ नहि बेसी मानि सकै छी। हँ, आलू भऽ गेल, हटाउ, लाउ पानि। केहन मूर्ख छियै, केहन मूर्ख छी। कथी या? एहन सबके कहे कि बजर मूर्ख। एकटा छिलका छै ई छिलका, अहूँ की कहै छै फेकबे करलियै आ हमहूँ घरमे फेकबे करतियै। एक रति बेसिए भऽ जैतियै तऽ कथी भऽ जैतियै? आँय, दिमाग साफे नहीं या? हमरा दिमाग तऽ बहुते है। हमर मन, हम अपन छुलको नहीं बेसी देब। अहाँ कथी करबे हमरा? आँय? नहीं, से तऽ नहीं कुछो करब, ऐसे पता लगै केहन मूर्ख छी। रदू, बेसी मूर्ख मूर्ख नहीं करू। जेना मुंह कारी तेना बोरी हवा जरल जरल निकले। अहाँके मुंह गोरे हवा तऽ कोन अहाँके मुंह नहि जरल हवा? अहाँके मुंह तऽ बोली जरले हवा। लाओ जल्दी से नटवा लाओ। हाँ। मतार से पूछ ले, ओना कोबी लेना छल। हे, हम एहन कटा कटी नहीं करे छी। हे, माइक के पैसा दऽ आबे ले, बुझलियै कि नहि? 5 रुपया तऽ बेसी हमर नहि। माई लेना हवा तऽ ओकरे से जाके ढोआ लेब। तू जान ढोआ लाओ। बड़ा अहाँ लेकिन छछरा छियै। आँय, हम अहाँके मतार के उधारी देली, अहाँ हमरा उधारी नहि देबै? हम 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 नहीं दै छी, ढोआ लाओ। हाँ, तऽ लऽ कऽ अबै छी ढोआ। एहि बार तऽ जाइ छलियै ने, ताहि खातिर लऽ लेली प्याज। आबै छी ओना से तुरन्ते दै छी। बड्ड तुतुर मौगी बुझाइ हबै। केना लऽ लेल के कि एहिमे कटा देबै, ओहिमे कटा दे। आउ आब पपनी में नहीं सट देबै एकोटा चीज हम। हाँ, दिमाग खराब कऽ के धऽ देलक हमर। गे, कते जोर से भूख लागल हो हमरा, आगि लागि गेल छै ओकर सामान। कथी भेलो दीदी? कतऽ जाइ छ? आय चाची के भुल्ला के दुकान ला चौचा किन लेबै। कैले जाइ छ ओकर दुकान पर? ओकर सामान सब आगि लगल है, आगि, बुझलह? नहीं जा, हम तऽ मजबूरी बस प्याज नहीं छले घर में तऽ लऽ लेली। तऽ तेना हमरो मजबूरी हब, हमरो बड़ जोर से भूख लागल हब आ टोला में केकर दुकान है? से एगो भुल्ले के दुकान है ने, तऽ हार के ओकरे सामान लिए पड़ती ने। हाँ हाँ, से तऽ ओकरे सामान लिअ पड़े है। हम कथी कहै छियै कनिया, छोड़ आब उ कुछो बेचे, हमरा से कोन मतलब छै? एक दिन बाजार जे चलि जैतियै ने तऽ सब सामान चलि अयतियै, भुला के दोकान पर नहि जाय पड़तियै। 70 रुपया प्याज देलक जे बाजार में 50 रुपया प्याज है। तो ओहने भाव में बिकाइत होते तेहने अहाँके रेट में देलक ने? नहीं नहीं, तेहन रेट नहीं है, 50 रुपया छै। ताहि खातिर हम कथी कहै छियै, काल्हिखिन बाजार चल आ दुनू गोतनी सामान लए लाब। अच्छा दीदी, होतै, जायब के। जेबह ने काल्हि? हाँ, हमरा बड़ जोर से भूख लागल। कोनो सामान अखनी लिहऽ कि नहि तो दाम मोल करि के लिहऽ, बुझला कि नहि? जाइ छी, चल चल, किछु नहि जाइ छी लिए। हाँ तो जा जा। जइया के। भौजी, कतऽ? आ कतौ जाइ छी, अहाँके कोन मतलब हब से आइ? ए, मतलब तऽ नहि है भौजी, लेकिन कतऽ जाइ छी हम बुझै छी। हे जे से अहाँ नहि बाज, बुझलियो लफड़ा जका। हम बजै छी लवर सटका जिका? अहाँ अपने लवर सटकी जिका करै छी, हो भी ककरो टाइम देने। केहन के टाइम देब? अहाँके बहिर होते दोसर के टाइम देब आ बात करेब हमरा ला? यार, अहाँ पूछ लिअ तऽ अहाँ के आना फफियाइ छियै। तऽ फफिया में तऽ अहाँके नीक नहि देने छी टाइम तऽ भऽ गेलै ने। अहाँ जाने तऽ फफियाइ छी। लवर नूना सटका जाइ जाइ छियै। जा छी हो जे निशा जाइ छी, तोरा भूख लागल हबो आ जाइ छी चमचा ना कतऽ जाइ छी कोन छन के। हाय हाय, हवा लगी। ये भुल्ला, सुनू ना, दू गो चमचा दो तऽ तनिका भूख लागल हब। हाँ, बड़ जोर से भूख लागल हब हमरा। अच्छा, नहीं कोनो बात। आ ये भुल्ला। हाँ। सुनै छी अहाँ सब सामान बहुत महंग दै छियै। भौजी, हम आदमी के सामान चीन के दै छियै आ जे सब दिनमा गैकी रही नै, जेकरा जेहे भाव में है आलू प्याज सब, तेकरा तही भाव में दै छियै आ जे सब दिनमा गैकी न है ओकरा चापि के देली, केला कि ढौआ रहल तऽ गेल बाजार आ जब जे ढौआ निहट गेल तऽ जाइ छी उधारे ले आबऽ, तऽ ओहन के कथी करतै, 10 रुपया चापि के देली। अरे बुल्ला, हम जे उधार चलो जाइत रहे छी तऽ हमरो सब थप के पैसा लै छियै। हे भौजी, अहाँ पर हम केना थप करब? अहाँ तऽ हमर सब दिनमा गैकी छी, जे सामान लिए करे से हमरा दुकान पर से लए जाइ छी, तऽ हम अहाँ पर केना थप करब, कहू तऽ? यो भुल्ला। हाँ। हमर दियादनी कथी कहै छलै, सब भुल्ला ने अपना सामान में आगे लगा के बेची, बड महंग दही है। भौजी, ओकर बात नहीं करू। एक तो 10 दिन पर अभी सामान लिया आ सामानो जे लिए आयल तऽ एते किच किच केलक जे पूरा दिमाग के दही कऽ दैत रहे अपन। ताहि दुआरे हमरा पीत रहि गेल, तऽ ओकरा लए हम अगराइए के बोलली, ताहि दुआरे ओ कहैए कि सामान में आगि लगा के बेची है। नहीं, हमर दियादनी कहै छलै से चलू ने बाजार, सब प्याज 70 रुपया दही, तऽ कथी हमरा उहे रेट में देनी अहाँ से? नहीं नहीं, आ ओकरा बात में अहाँ फंसबो नहीं करब। अहाँके हम कहियो बेसी देली? अहाँके हम बाजारे वाला भाव में दै छियै। नहीं, उ तऽ हमरा कहियो नहीं देली, नहीं ओना कह के हमरा जे में रेट में दै छी बाजार में होई तऽ सीधे रेट में हमरो दऽ दै छी। ए हाँ, आरो कथी लेब तऽ? लू ने भुल्ला, हम जाइ छी, हमरा बड़ी जोर से भूख लागल। कोनो सामान घटत नहीं तऽ हम अहाँके दुकान पर अयबे करो लिए। अरे बा, नहीं नहीं, की करिकिया जोरे बाजार जाए के प्लान में छी की अहूँ? आइए बौआ, ओकरे जकाँ हमहूँ छियै। उ तऽ चाहैत रही से सामान हमरा फ्री में दऽ दो, बुझलियै? उ जोगा जोगा के पैसा रखैत रहे, ओकरा जकाँ हम नहीं छियै। हम नहीं जेबै बाजार। अच्छा जा। अच्छा, हो। आ कोनो काम पड़त तऽ चलि आबि लिअ। अच्छा। उधारी खता के चली है। जाइ छियै। कनिया, कनिया, चलो ना। कथी? चलो ना बाजार। कतऽ जाउ हम? सामान ले ले जब। हम नहीं जाइ छियै, हमरा सामान हेबे करी हब, तऽ कथी करे जाउ हम? सामान छेबे कल? हाँ। कतऽ लेल हा? कोई कतऽ लेलियै? कतौ नहीं लेलियै हम। मुला कथी कहलकै, जे रेट बाजार में देती ने से हमही दऽ देबै। हम कहला जाउ झूठे के। ए, से कहलका? हाँ। ए, ओकरे बात पर विश्वास करै छ? उ एक नंबर के ठक है। तऽ अहाँके बात पर केना विश्वास कलू? आँय, जे नगर जाउ एते दूर दूर पे आला कथी, जे रेट में ओहो देत, जे रेट में हम लऽ लेबै तही। जयनगर के बात नहीं के लिए, अपने बाजारे में दे है 50 रुपये प्याज, 40 रुपया आलू, उ दे है 60 रुपया आलू। तऽ कथी अहाँ नहीं सुनै छी से? उ भुला हमरा कहलकै वही रेट में हम दऽ देब, तऽ हम कहला जाउ झूठे के कोन बाजार। भरम में बौआइ छ क्यान गेले, पागल छ, दिमाग नहीं छ तोरा, ले नहीं जा, हम दिमाग जाइ नहि छी। तऽ अहाँके दिमाग नहीं हब। अहाँ तऽ 2 रुपया तऽ बचाबे चाहै छी, हमरा जेहने देती तेहने हम लऽ लेबी। दोकान चलबैया दोकान, हम बैठे छली तऽ गहिकी नहि अबै छलै। तू जहिया से बैठे लगलियै तहिया से टोल के लोग दोसर ठमन सामान लिअ लगलियै आ बाजार जाय लगलियै, नहि तऽ एकोटा के नहि हम बाजार जाय दै छलियै। सब दिना जाई वो नहीं लिया, उधारे लिए के तो ये लिया थी तो बस। उधारी नगद सब लेतै, बोली में कनी लस्सी राख। नहीं लस्सी तो गैकी वही लक्ष्मी। तो लक्ष्मी आबि के झगड़े करती तो से होता? हाँ, करते, वो अनेक रंग के बात बजते। तो हम नहीं बैठो दुकान पर, अपने आप के बैठा। तो अब दियौ तब, दियौ दियौ। बिजनेस करे के बुद्धि सीखता से ने बोली के कमाल होय, बिजनेस व्यापार ओने नहीं होई। सामान सब जाइ छौ लाबै लए, आरो आलू प्याज सब लाबि दै छियौ, आ बैठल रह चुपचाप। पढ़ल लिखल नामे सार के क्लास में झगड़ा कऽ लै छल, सब दिना मारि कऽ के अबै छल। आब कहाँ कोनो दोकान नहि होतै चलल। बैठल रह ओहिना के, अबै छी हम कनी देर में। सारी सब होते करिकिया मौगी के खेला, उहे होते हमरा भैया के चढ़ेने। आब दही आब सार के 100 के सामान नहीं देली 300 में तो हमार नाम नहीं भूला। या तू खाली आई तब तोरा हम देखबी छियो। भुल्ला। आय। कथी कहै छी? 2 किलो आलू देख दू तऽ हमरा। 2 किलो आलू लेबै? नहि, 1.5 किलो लेबी, जोखि दियौ। अच्छा नहीं कोनो बात, 1.5 किलो हम दऽ दै छी। हमरा भैया के चढ़ा बढ़ा देलकै एक मौगी सब। के चढ़ा बढ़ा देतै? देखियौ ने कनी आबत दियौ ने दुकान में तब हम देखबी छी आब। अहाँ देख के ओने लोक सुन जरी हब, बुझलियै? बेसी दाम पे कहि दै छी ने लोक सब के। हाँ। ताहि दुआरे जरी हब अइन के मौगी सब। ए बेसी भऽ गेल। बेसी भऽ गेलै? भौजी अहाँ के पूरा हम बेसी देब, टेंशन केला लै छी। देखियौ एके बाजी एते बेसी रहती तऽ केना होती कहू अहाँ ये अपने से। बेसी कहियै? आँय? बेसी नहीं है। देखू कनी उधू उदास भऽ गेली नहि तऽ हम पूरा कऽ के देली, देखियौ तैयो बेसी है। हाँ, ओ तऽ है बेसी। अते अते बेसी दे देबी तऽ हमर तऽ दोकान चलि जेतै। नहि। ओहि दुआरे हे, निकालि लै छी कनी। अते पहले अते ठीक है नहि? अते ठीक है नहि? हाँ, ठीक हेलो, है। अहाँके हम बेसिए दै छी, नहि कोनो बात। कहू ने अहूँ सब सबके हम कम देबै? सब दिन में गई किछु सबके हम बेसिए देब। नहीं, ओ तो हमरा तो अहाँ तो सब दिन बेसी देबे करै छी, कहियो ने घटी देलियै। आइयो उधारे लेबै कि केना? उधारे। उधारे? हाँ। देबै, उधारे लेते। ऐसे बढ़िया 200 ग्राम आरो कमे देती तऽ ठीक रहते। अच्छा जाओ भौजी, जाओ जाओ। अच्छा, प्याज त्याज लेबा? नहीं, प्याज होय ओहि दिना लगली तऽ हाँ। प्याज छिटते आलू चली घटि गेल। ओए एगो राजनिवास दो होता। राजनिवास लेबा? लेबा। आइ एहन जार में घर में से नहीं निकले के मन करी छो। आइ मेला निकल दै छै, तोरा जी के भूखे रहै छी, दुकान चलाओ। तोरे सब लागे हम दुकान खोल के रखने रहे छी एहन जार में से आइतली या। फल ठंडा में कठुआ घर में रहबे से ने प्याज के पकौड़ी छान के होगा ना कि बेची लागे रखने छै। तोरे सब ला रखने छौ पूरा ताजा ताजा। के दैया के दैया बाजार जे हम नहीं जाय छली, बड़ अन्याय करै छली। भाना चलि गेली, सामान लऽ लेली। ई खाधल खाधल मुंह वाला ई 70 रुपया हमरा प्याज देलक या आ पसेरी में ले लिया तऽ 45 के देलक। बाजार खसुआ के ठकरवा। कनिया। हाँ दीदी। ए आलू ले ले गेल छला? हाँ, भूले के दुकान पर गेल छलै वाले। आइ है भूला साई होता, एकटा साई विदेश में छ आ एकटा साई एतऽ रखने छ। ए हुन बात बजबो नहीं कर, हम केन के हमर साई होत होत अहाँ के साई बाजार में जाय त कथी अहाँ के मंगनीए द दे हवा। आइ नहीं मंगनी हमरा कहले त धमाई खाती कहलिए ग जे ई आलू जे लेल हत कनी लोग बड़का बड़का बीच के निमन ले है नै, ई सब रंगा आलू जे एतने एतने जे द देने छ, एतने एतने कथी करब हा? करे त साई होत तै खाती ने एतने एतने ल। ए कोइ जे छुटी त मुंह से मार के बाद बड़ अहाँ के मुंह फाजल जाइब कथी पर साई है भुला के साई हो। नहीं ह साई, नहीं ह साई। त एतने आलू कै ले ले ह, जब बाजारे के रेट में दै ह त एक पसारी ल लेता ना, 1 किलो कै ले ले। अस्कर पेट लग के एक पसेरी जाओ आने आ सोलू सराबे जाओ। 1.5 किलो आलू है, 1 किलो नहीं है। 1.5 किलो आलू है? हाँ। साचो? ए साचो कथी के झूठा कहै छै अहाँ के मन? आई 1.5 किलो आलू है। नहीं, 1 किलो आलू है। 1 किलो है, सही बात बजला, सही बात बजला। 1 किलो आलू है, उहो में बुझाय कुछ कमे है। कनी चलो तो दुकान पर चलो तो क्या कहे 1.5 किलो आलू है। चलो तो कनी कथी अहाँ भंगिया गेल छियै? आँय? हम भंगिया नहीं गेल छी, तोहर भुल्ला साई जे छै ने उनर भसा देना आ छ। देखियौ दीदी, हम बड़ भुल्ला भुल्ला साई के तो हमर साई है। आँय? नहीं साई है ना भाई है ना। हम बुझ गेली अहाँ जरो बाजार नहीं गेली ने तब हमरा एना कर। तू नहीं गेला बाजार नहीं त हमरा से कोनो मतलब नहीं है, तू चला ना। तो हमरा पकड़ के कतऽ लऽ जाइ छियै? अहाँ के बात पर हमरा विश्वास नहीं, तू हमरा ये तू एके बार हम तोरा कहै छियै नहीं, हम तोरा से बड़का छियै, हमर बात बुझ चल ना। बाप रे। साढ़े सात भऽ गेली, दोकान बंदे कऽ दी तऽ ठीक रहितै। चल त साई भऽ नहीं कनी बैठ बैठ साई लग के के हमर साई रहती ये? बैठ ना, बैठ ना। ये भुल्ला कथी कहू? हाँ। अहाँ के देखत ये बा माँ के जरी हब। ई आलू लगे के ले लिया। आ ये 1.5 किलो आलू है ने, आ ये कहीं 1 किलो आलू है तिल बिखनी। हाँ हाँ 1.5 किलो आलू है ना। हाँ। तो ठीक है, 1.5 किलो चढ़ाओ। आध किलो हेरा गेल है। आ ये हमरा कला पितला रहबे छी, अभी तो 1.5 किलो आलू तो जाके देलिए आ हरा गेली। दुबई एगो मौगी के हम देलिए कोनी ने कोनी आध किलो धरा गेलिए, नहीं मिली है। जान तर में कथी होगा? जान कहाँ है? कहाँ है? अरे बाजार खसवा ने कहीं मजाक चली है ये? दुबई। ये हमरा सन का के हमरा राख नहीं मिले या आइ कहाँ मिली कोनी चलि गेलै ओहिमे या। कथी या या देखी तो आब डेढ़ किलो भेलै ने चली धैला डेढ़ किलो भेलै देखियौ तऽ कते बेसी है बहुते बेसी हाँ, भऽ तऽ गेलै कथी है? आ कोढ़ी बा हाथ हटेबै कि हाथ कटियौ हाथ ऊपर कर दे आइ। हाथ ऊपर कर ना तू हाय हाय वना हाथ ऊपर कर ना हाय, डेढ़ किलो आलू होइबे करतौ कथी हाथ ऊपर हाथ हाथ ऊपर कौन करेला हाय हाथ ऊपर करू तैया हाथ ऊपर कर हाथ ऊपर हाँ कर देख आब क्या किलो आलू था गे my गे आरू का डेढ़ किलो आलू हेबो रुको डेढ़ किलो आलू हेबो न कर एको किलो आलू था आय एक किलो में आलू देखो क्या का चढ़ गया केना बुझाइ छ केना बुझाइ छ हाय। केना बुझाइ छ ई करी क्या हो के भड़का भी हवा आके झूठ बाजी हवा जाओ ऐसे झूठे के भड़का भी हवा आके वो हमरा भड़कावी है हाँ। अरे बजर खसुआ टुनके वाला मोरके वाला मारते किलो से ने मुंह के भड़कासा उड़ा देबी कथी देखी त बजर खसुआ नहीं तर एको किलो आलू नहीं छला हमरा झुट्टे के डेढ़ किलो कथी अयन हमरा ठके छी हैं भौजी कह कह के कह कह के फुसलो भी छल बजर खसुआ नहीं तर दू भाई तो ठाकुर नहीं तो कथी करू आई अहाँके खाली बाजार के भाव में चाही तऽ हमे उधारी है वो तो 200 ग्राम हम कहलिए आरो कम कऽ लै छियै त कथी उधार ले छी के पैसा दै छी कि नहीं दै छी आय तऽ टाइम पर कहाँ दै छियै टाइम पर नहीं दै छी खेला के दै छियै। से हम मुंह चेंज कऽ देबी हम हमरा जे पीत लहराइ तऽ हे ओकरा कथी मारै छै अपना तऽ दिमाग छै है ने कोई दिमाग दऽ दै छै तऽ दिमाग वाली भऽ जाइ छै हैं देखो कथी लीला करै छै देखै छ ई ई बनै छियै अरे बजर खसुआ ई तोरा बात के करिया जे के झुल्ला हौ आय कते बजर? मोर के वाला रे ए, ए, कथी कहला है दुकान पर हटू दा आय नहीं, ये नहीं, या आलू लै है लू लू ना आलू नहीं ले है आलू जेते नहीं ना ले ए हटू ना दुकान पर से छुआइयो जेती नहीं लेते एहन आलू आय कथी करने गर्दन कट्टा छी अहाँ सब आय पैसा लोग के फ्री में आबै छै खा के आराम से बाजू ना हमरा कथी भेल? कथी जुगते है? की समस्या है अहाँ सबके की दिक्कत कथी है? समस्या है ना जका भाई से पूछू ना हैं? भैया कहले कथी समस्या कहले है? उधारे नहीं देबै ताहि दुआरे ओते उधारी के चिचिया बात नहीं है उ डेढ़ किलो आलू लग जाइ छलै हमरा लागली कि नहि एको किलो नहीं है तब हम आबि के नपली तऽ एको किलो आलू नहीं छलै आ ई की है ई ई ई ये के ये मुर्गा के नांगरी है कथी रहते से हैं ई कथी ला बनने छी टूटि गेल छलै ताहि दुआरे बान्हि देलियै टूटि गेल है तराजू हम तो छी तऽ कहाँ रहे टूटल तऽ हे सबटा के मिली भगत जगह थी लीला करे छियै बिजनेस करू तऽ लड़िया बना देल छियै ये दुकान की करी है लोग के लूटे अभी है संध्या पर है हम कहियो नहीं एहन गर्दन कटी वाला काम के लिए तऽ कैले आइ हम कर देखै छी सार के एहि दुआरे गहिंकी हरकल चाहे एहि दुआरे हरकल चाहे एहि दुआरे गहिंकी हरकल चाहे निमन बोली नहीं बोली हवा दुकान पर रहैया तऽ प्याज 70 रुपया के तऽ है ऐ 70 रुपया दे एकरा कहने छलियै प्याज तू 65 रुपये बेचिया 70 रुपये तोरा कहिया कहने छलियै बेच ले आय कहिया कहने छलियै बेच ले आ तू नहि महग बेचबे केला तू टाल मारऽ वाला काम केला करै छी टाल मारऽ वाला केला काम करै छी आय भैया हे भैया भौजी होते हम नहीं सुनै चार दिन के बाद अहाँ के दुकान पर नहीं जाए देखियौ भौजी। हम सब भुखले रहबै चार दिन नहीं खेबै आब हमरा नहि पता एकरा ई बुद्धि कतऽ से एलै नहि एलै लेकिन अहाँ सब ओना नहि खिसियाउ ई बात है बेसी नहि फैलाउ एहि दिन से चलो, तेरी चलो। करिया नहीं तऽ सामने ना हाथ कब तो ये एकटा बात कहै छी से हम सुनलहुँ अहाँ सब हे जे उधार छिला गेल है से पैसा हम दऽ देब अहाँके दुकान पर कहियो नहि जायब सुनो ना सुनो ना सुनो ना एनार नहीं है जो ना ओहिमे से दिया 1500 कमे दिया तू तू की कर काल्हि साहब हाँ। दुकान पर तू नहीं बैठ कतऽ गुलडनमा के ढलान होते ने काल्हि हाँ घर बनाए वो कर हाँ तू काल्हि से वही में जिया खटेला नहीं। सातो ढलान में पेलान पड़तो तब तोरा मजा आवतो कि बैठ के अइला काम करनाइ में दुकान चलनाइ में आ ओहि ले माथा पर तेगारी धक माल फेंके में कते टेंशन होई से तोरा तब पता चलतो अब नहीं करबी ओना दो ना अब हम अपने छी दुकान पर दो भैया तो तू सात भर हमरा दुकान पर नौटंकी कर देलक गैकी एना में हरकत है ना या लक्ष्मी के तू हरका दै छी दा आ एनहर ओनहर जे गेला घुमै ले तऽ सार घर में टपनाइ बंद कऽ देबो हम एकरा नहि राखऽ पड़तै दोकान पर अपने चलेबै दोकान नहि तऽ ई दोकान के मंदा पारि देतै